कहबै बकरियो धए देने रहै। आब तऽ हमरा किछु ने किछो नहि कहलियै, टेंशन तैयो हमरा माथामे ढुकि गेलैए। कोन वायरस ढुकलै नहि ढुकलै। बाबू छौड़ा की बाबू हँ कथी भेलौ? कहाँ कथी कुछो भेलैए। हैं? कने रौद लगबै छियै। की कहबो, बकरी वाली सब तऽ तोरीमे पड़ले उठायल के वएह कुछो कुछो कहि देलियै। गारि तारि धिया पुताके नहि पढ़ना चाही। नहि नहि, बहुते टेंशन मे लागै छ। टेंशन की हेतै नहि बुझै छी तू। कनि बेसी बजऽ पड़ल, ब्लड प्रेशर बढ़ि गेल तऽ आब की कहियौ हम। बकरी के घर छलै से? हे तेरी के लाजा, धिया पुता सबके हम चिन्है छियै रे, के छलै नहि छलै। अच्छा ठीक छै, तऽ पानि तानि कहै देबह? ने एतै ने कुछो तब अपन कहै जे बुढ़बे जादा। आब की कहब, आब ओ जाइ छै खेत बथार। अच्छा ठीके छै। गारि तारि तऽ नहि ने पड़ल? आ मुँह से गोटा बकरी छियै, खाइए लेलकै। ककरो गारि तारि कुविचार नहि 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 कर। नहि, से सब तू नहि। बूढ़ भेल, बुझल न, बूढ़े जोका रह पड़त। हे हे टेंशन नहि काल्हि ले। तऽ धियो पुतो तेना कए दै छै जे हमरा बड़े ने फाटा लगैया अच्छा तामस। कोनो बात नहि छै, टेंशन नहि ले, पानि आनि देबो। अखन एल? नहि, बड़ी कला खेलियै या कनि रौद लगबै छियै देहमे। रुकल आबै छी हम कनि देर। छौड़ा बुझि जेतै तऽ हमरा तऽ रहनाइ मुश्किल छै। हौ बाप, की कहब, की बजि देलियै नहि बजि देलियै थाहे नहि लगै। कोन मति खराब भेल, हम गेलहुँ खेत दिशा। आह, खेलहुँ आ बैठल नहि जाइ छै एक रत्ती, आब ओंघरा जाइ छी। हँ, की बजि देलहुँ, की केलहुँ हमरा तऽ। बाबा या बाबा। हाँ। बाबा हो, यहाँ काम से करै छ? की भेल? की भेला तू से कहै छ की भेला? आ? की भेलै से तोरा था नहि जे की यहाँ भेला? छी, यहाँ यहाँ। फेर से वएह बात लए बैठा ने बाहो। बैठबै कि तू जे एना छुछनर जोगा करै छ? अस्थिर है सब। अस्थिर से ई अस्थिर से बोले वाला बात छै? बैठा ने बाबू, है बैठा। बैठै लए हम आयल एकरा छियै से छोड़ देबै कह ने भैया तऽ काल्हिखिन फेर यही ना करतै। कथी कहलियै तोरा? कथी कहला, बिसरि गेल अखनिये? देखबा दुखनिये। चुपे चाप रह ने। चुपे चाप धिया रह। पुता पुतोह तुतोह अंगना मे। तऽ पुतहु तुतहु छथि, लाज नहि लागै छ? हैं? कहाँ कुछो कहलियै? किछो नहि। कथी एते बूढ़ भए गेल अखनी, बूढ़ो मे चाहे छ कते धूर तोड़ि दी। कहाँ कुछ कहलियै एकरा के? धिया पुता बती कहै छियौ, एक तऽ घर अंगना मे हमरा रहनाइ मुश्किल रहने छै। से बात, आ बूढ़ भेला, तोहर धर धिया पुता छै, ओकर बियाह शादी करे के बात छै, तऽ तू केना बोलै छ? अखनी बूढ़ भेला, आब तोरा तऽ अखनी की कहबा नहि कहबा। हे बा हे, गलती भेलै ने हमर। एहनो इहो गलती होइ छै? लेकिन हे कनि धियो पुतो छै अंगना मे हे। तोरा धिये पुता कहबो तबे तो सुधरबो। आ हेरो तोरी के मर तू कम हमरा नहि कह, सुधरबला छौ तू। ई तोहर धिया की भेलै? पुता, हम तोहर धिया पुता की तू की कनि कहै छ? मनि की भेल, की भेल? नहि कुछो भेलै। आँय? नहि भेलै। अथी बैठा ने, कुर्सी ला ने अंगना से तू। कुर्सी? बैठे लए हम नहि आयल छै। आँय? बैठे लेल छै। बैठा ने, बैठा रे ने। बुआ रे, एगो कुर्सी ना आबे कोई। छुछुनर जोगा ई जे तोहर बैठ पप्पा बैठ। भेल। हां, हमर बाबू छियै। तोरा कुर्ती ई लाज तऽ से पूरा बिक नहि छुछुनर छ। जोगा करै छ। सुसुनर जोगा कथी करै छै हो? से पूछे नहि जे बाबू से, से कथी करै छ। पूछो ने हमर अपन बाबू। बाबू से पूछो। ए, हमर बाबू बड़ नीक छै। कथी हाँ, भेलै बड़ बाबू हो? नीक छै। ए 10 टोल में बस टोल हो, बाबू से पूछिए है जे हम केहन बाबू लोग से पूछबै हाँ, ने। ए, 10 गाम में हमर बाप के नाम से तोर को छुछुनर कहै छ? कथी तऽ छुछुनर भेलै? चाहिए तब ने कहै छियै। कथी चाल छै कहब तब ने। बात कथी भेलै जाय से? के तऽ तखनिये जाइए के कहै छै ने। कहलियौ खेत में। हां, तऽ वएह वएह बकरी दए के लेल छै। हाँ। हाँ, बकरी दए के एलो छै, बाप से पुछलियै ने, फेर अखनी हमरा बजेबै तऽ ए तू बाप बुझि तऽ ले। हमरा कहै छै जे बकरी दए कहलियै। बकरी दए अपन बाप के चालि नहि था यौ। चाल की था से हमर बाप जका बाप बियाह है करे दुनिया ले में चलले नहि। बियाह। बैठ छोड़ी बैठ। सबके खोजे। बैठा ने, अस्थिर तऽ बैठा ने, कोनो बात नहि नहि ओते हेतै। नहि बोलऽ तऽ बात कथी भेलै से कह तऽ। अपन बाप से पूछू ने, अपन बाप से कथी कहै लगे। ओ तऽ कहै छै बकरी हुलल छलै कोइ तोरी पूछो मंगै ना खातिर। हम बकरी सब कुछो नीक से नहि छै। पुछियौ ए ने। दूटा चारिटा गारि कहै छियौ ने, बलस पेटर जोर भेल, हम पढ़ि देलियै। बुढ़बा झूठ बाजै छै, लाज नहि जे बूढ़ भए गेल। ए, ओना हाथ ताथ नहि चमकाबऽ, लाज कथी हेतै ओकरा? ओकरा बाइल में जतऽ बकरी तऽ नहि गारि पड़तौ। फलना बुढ़वा के प्रतिष्ठा नहि है, हमे वएह लोग बुझाइ अखनी तोरा आइये कहै लेलियै, तू आइ गाल नहि हम लागै अखन छै, तक दू तीन बाते दिन नहि के बाद बुझने तू छियै। गाल लागि तोरा और गारि सब पड़लक दिन से और हम किछो तऽ कहना एने यऽ? छी। गाल की कहै छै, बकरी खाती काहे नहि पड़लको? अहाँके बाइल में बकरी गेल रहे से हम तऽ पकड़ के चरबै छलियै। अच्छा, चरबै छलै? हम कतऽ चरबै? छोटार छी। तऽ छुतारे तऽ छुतारे राखि देलक, सब करम छै ई। हेरो बकरा के कही चलि जो, आब नहि कहबै कुछो। अच्छा ले तऽ चलि जा तऽ आइ दिन से फेर गारि तारि नहि पड़तौ, बुझलियै गार ने? पढ़े के बात नहि छै। कहाँ ने भैया, कहाँ ने ओकरे कुछो। खेत छै ओहिठमा बगले, तऽ आरि तऽ दुनू गोरा के छै ने। तू अपन में चरै छै तऽ आरि के वाला बात नहि अच्छा ने ओ छै। ठीके छै, बात भेलै कथी से कह तऽ, मेन बात कथी बूढ़ छै? बूढ़ या बियाह करे लए हमरा संग अथी देखी तऽ सोचैए। कते डबल एकदम से हमरा पर आरोप लगबै छै। फूल लए गेल रह, फूल फूल। फूल हमरा ए, देल जाय जलिए ओहि दिन या आसमान अगर कहै छै बाबू छै बड़ी नीक बाबू यऽ नहि हमर चल, बाप अहाँ देखै छियै पहिने हमर बाप के ए 10 गाम में नाम छै। 10 गाम ई जात के नाम ये कि बेजात के नाम ये? गजब के मेडल लागल छै, नहि देखै छियै? हाँ बढ़िया। हमरा फूल दे पूछू ना। ना ना ए हल्ला अपन बाप नहीं कर दे लोग। ए कथी लोग सुनो, लोग सुने कथी रे? तू जेबे खाना कथी खाना कहै? चढ़ के अनिया बजै बुद्धि छै। कने अनिया बुद्धि। हमरा कथी कहै छै? आँय? ई हमरा कथी कहै छै? हाँ गो फूल देल गेल ग। जा तेरी भला कहे रो, हमर आदत छै सब दिना एकटा फूल जे है भेटै छै, शीश भेटै छै, धान के नना आबै छियै ने। अच्छा तऽ ओ ककरा देल जाइ छै? लड़की के? देखी तऽ हे भगवान, आब है उमर मरल हमरा लड़की के बुढ़ा के हमरा फूल लाजो देल लागै गेल छै छलै। बुढ़ा के। हमरा हमरा रीस उठल जाइ छै, एकरा मुड़ी पकड़ के हम घुमा देब। बुढ़बा के कुछो कहै छियै छै तऽ हमर कि बाप 10 छै, गाम एकटा मे बात चिन्है सुनऽ। छै। है बाप छै तऽ घर में राखू ने, कथी ले अथी करि के अच्छा, फूले ने छुछुआल देल- फुरैया। फूले ने देलक अहाँके नहीं और नहीं किछो जानी कहलक? जा तऽ लड़की लोग एकटा बात कहल के तकरा मान लेला। ई 85 बरस उमर गुजरे छै, हम जे ओहन गप सप कहै तू वाला। तऽ सरासर झूठ बाजै छै, तऽ कथी तोर गप विश्वास तोहर मोने छौ सएह। कथी हमर मन छै? कथी हमर मन छै? ई लड़ाइ करे लड़ाइ करे के मन सिंह बढ़ल छै से। ए, सुनऽ ने। जा न भेलै, आब नहि कहबै कथी किछो कथी तऽ आब कोन फूले बात टा ने रहल? देलक अहाँके और कुछो नहि ने कहलक? तक देखी ने सुतहर जोकान चुप न हो बड़ा बजै सुनऽ, छै तोरा। अहाँके चुप चुप रहू, हम पूछै छी बाबू गो। हाँ? तू कह तऽ। की कहै छी? ए नहि या। कथी भेलो? कथी छै? हम तोरा ई कहै लए चाहै छी, सुनऽ। हाँ कही। ओ सब हाँ लोग जे आबै छै एना एना कहै लए। हाँ हाँ कही ना हम। 10 गाम में तोहर नाम चलै छौ। हाँ। इएह काम से करै छी तू? कोन काम केलियै? की कहै छौ, फूल लए के गेल छली? फूल लए कऽ हम गेल रहियै ओकरा दै लए रे। हे तऽ ओ तऽ वएह कहै छौ। कहे ने दै कहै छै तऽ की कर, तोहे नहि बुझै छी जे हम कहै छौ या काल्हि 10 आदमी के कहतो 10 गाम में मतलब बहुत बात करि सकै छौ ने, ओ ओना बात के कहै छी तऽ कहलियौ तऽ आब नहि कहबै तोरा हम घर में मतलब- कते दिना चेतलियौ बड़ो एकटा बियाह हमरो कए दे, बड़ी तकलीफ यऽ। हाँ। ए जाड़ ठाढ़ के समय एक ठोप तेल लगबै लए कोइ नहि भेटै छै। तऽ आब हमरा सम्पति कम। सुनऽ तऽ तू बूढ़ भए गेलै अखनियो तक जे तू बियाह करै लए झकै छह, कनियो शरम नाम के चीज नहि छह? नहि छै। हम ए हम करबै। तोहर बेटा छियै, सुनऽ ने, हम तोहर बेटा छियै, हमरा हमरा देखै नहि छ तू? देखै छियै ने। तऽ पुतोह चलि एतै घरमे तऽ भाय तोरा चाही कथी और बूढ़ में और कथी चाही? भए गेलै तऽ आब वएह गलती भेलै, कहि देलियै, आब नहि कहबै तऽ आब कथी लए तू ओकरा खोधै छी गप के हमरा? काल्हि मानि ले तू आइ गलती एहन एहन गलती करै छै, काल्हि हमहूँ भी बियाह करबै एहना करबै तू? नहि करबै, आब बिसरिए ने नीक गेलियै। से समझा दियौ। हे समझैते छियै भलो से, हम कुछ न बजै छी। एहन कारण बापे के रहतौ बेटा के बियाह कतऽ से? से समझा दियौ नहि तऽ हड्डी पसली तोड़ि देब दोसर दिन आयब तऽ। ये माफी कर दिया, बूढ़ पुरान छै बुझलियै ने, मन कनि भीम जाइत है बहुत बूढ़ बात छै। पुरान नहि लक्षणे नहि छै। हमरो घरमे बूढ़ पुरान छै कि एकरे नहि छै छुछुन्नर। चलो भैया। बूढ़ एकरा नीक से समझा दे, बूढ़ छै बूढ़ जोगार रहल, अखनी अहूँके बियाह शादी करे के टाइम यऽ, जब बापे एना करत तब अहाँके इज्जत कतऽ जायत? वएह चीज हमहूँ समझाबै ये छियै, हमरा आरके बुझि चलै छै जेतै। अपन समझा दे जे चल। जे आबऽ नहि जे से आबऽ जे लए चलि आबी। ए तू बैठ तऽ एतऽ बैठ। हँ जो बैठै छियै हम। बैठ तऽ। एक तऽ बड़ एते आ जा की खा लेतै देखबै ने। देखो बाबू, बूढ़ में तऽ तोरा कोई लड़की तऽ भेटतऽ नहि। कोनो कमी नहि, सम्पत्ति बड छै हमरा। तऽ सम्पत्ति पर लड़की नहि भेटै छै बुझलक? हँ हँ। आब ठीके छै, हम भैया से बात करै छियै आ तोरे कारण से भैयो के घरवाली अंगना से भागल छै, आ एना करबह तू? ठीके छै, हम बात विचार करै छियै।